पौष्टिकके लेल आम लोक बहुत चीज करैत अछि। केओ साग खाइ छथि, केओ दूध पीबै छथि, केओ किछु करै छथि। दूध तऽ सर्वकालिक पौष्टिक अछि, ओ बच्चा होइ या वृद्ध होइ, सबके खुआएल जाइत अछि। एकटा जानकारी दी जे गाय, महीँस, ऊँट, कथी कथी, बकरी, कथी कथीके दूध तऽ भेटबे करै छल। आब एकटा नव रिसर्च कहैत अछि जे सनकिरबा, हँ, हमरा अहाँके घरमे भेटऽवला सनकिरबा, कॉकरोच जे कहै छियै, ओकर दूधमे अत्यधिक विटामिन अछि। जी हँ, ई सुनऽमे भले ही आश्चर्यजनक लागैत हुए, मुदा ई सत्य अछि। वैज्ञानिक रिसर्चमे शोधकर्ता सब ई दावी केलनि अछि जे सनकिरबाक दूध गायक दूधसँ 3 गुना बेसी पौष्टिक वला होइत अछि। अहाँके बता दी जे दूध प्रोटीन, शुगर आ फैटसँ भरपूर होइत अछि, जाहि कारणे ई धरतीमे सबसँ बेसी पोषक पदार्थ मानल जाइत अछि। इंडिपेंडेंट रिपोर्टक अनुसार सनकिरबाक दूध एखन धरि मानव उपभोगक लेल उपलब्ध नहि अछि आ सबसँ बेसी बाधा एकर उत्पादन अछि। वैज्ञानिक पौलनि अछि पीयर रंगक पदार्थ कॉकरोच वा ई कही सनकिरबा के बच्चा के खुएला पर ओकर भीतर के क्रिस्टलीकृत भ जाइत अछि। शोधकर्ता सब पौलनि अछि एहिमे महींसक दूधक तुलनामे 3 गुना बेसी कैलोरी होइत अछि। अहाँके बता दी journal of the international union of क्रिस्टलोग्राफीमे प्रकाशित 2016 के एकटा अध्ययनमे दूध जेहन तरल पदार्थक विश्लेषण कयल गेल छल, जाहिमे मादा प्रशान्त बीटल कॉकरोच अपन बच्चाकेँ खुआबक लेल बनबैत छल। वैज्ञानिक पौलनि जे कॉकरोचक दूध विशेष रूपसँ डिप्लोपेरा पंक्टाटा प्रजातिसँ गायक दूधक 3 गुना अधिक पौष्टिक भऽ सकैत अछि। एकर फायदा तऽ देखिए लेलहुँ वा ई कही जे एकर जे वैज्ञानिक रिपोर्ट कहि रहल अछि जे एहिमे महीँसके होइ या गायसँ 3 गुना बेसी कैलोरी रहै छै, प्रोटीन रहै छै, तऽ एकरा जे छै से ओना प्रयोग नहि भेल छै, एकरा एखन लोक सेवन नहि कऽ रहल अछि, मुदा जखन ई रिपोर्ट चलि एलै तऽ आब किछु महीनामे या की कही किछु सालमे ई हमरा अहाँ सबके ओहिठाम ई आवश्यक भऽ जायत आ सबठाम अहाँके उपलब्धो होबऽके सम्भावना बढ़ि जेतै।